दिया तो उधारिया खाइ छा। पैसा दऽ देब कि नहि? ई सब दिन देखै ढौआ दऽ देबै, दऽ देबै। कहिया देबऽ ढौआ? दऽ देब कि नहि? भौजी एगो और क्वार्टर लाउ तऽ ई पी लै ई छियै। सब दिन उधारिया, कथी उधारिये? सब दिन उधारी नहि देब हम। लाउ ने, छोट दऽ देब ने। पूंजी है, अहीं सबके उधारी देब तऽ हम पे हमरा महाजन मानते? आँय? दऽ देब, लाउ ने, दऽ दै छियै। न देब हम उधारी, हम जाउ। लू, अभी तऽ लू, ई राखू ताबे। लू, पछिलका ढोबा दऽ जेबै। दऽ देबै। आब आब उधारी तऽ हम नहि देब हम। होतै। आ तोहू दऽ देब बुढ़बा। लू, हम जाइ छी तऽ। हाँ, जाओ, पैसा हमरा दऽ देब। होतै, दऽ देब ने, कथी हाँ। बोलै छियै? पछिलका ढोबा बाकिए हबा। दऽ देब जमे ने। आ तोरा पर बुढ़बा जमा 1100 रुपया भेल। सब दिन तो कहै छौ दऽ देबी, दऽ देबी, आबै छै, खा लै छै, चलि जाइ छै। आठी अपन फूलो के बिसरि गेली। हे भगवान, हमरा मन के भरम कहिया जाती दिल से और तब फूलों की आवाज सुनाई दे। फूलो केना आवाज छोड़ के चले? बोलो, कनको आटे के बारे में नहीं सोचले कि तोरा बेगर हमरा केना होत, केना जीबी हम, केना रहबे? हे भगवान। भौजी। हाँ बुआ। की खा के देखै गेल? छियै, ओ दीपका आयल छलियै से खा लेलकै या आ चलि गेलियै छोड़ि के। पहिले ई सब हटाउ ने। या हटा दै छियै, ढौओ नहि दै है। कथी कहै छी, उधारिये अभी आ खा ली है आ चलि जाइ है, बुझलियै? ई सबके ध्यान अहाँके राखऽ पड़तै। कहैत कहैत थुथुर भऽ गेल छी हम। ए बौआ। हाँ। कनिया भेटल? भौजी, भेटली नहि भेटली ओ बात छोड़ू, पहिले हमरा दारू दियौ। बाप रे बाप, एते निमन घर वाला के छोड़ के आ केना भागि गेली धोछियाही? भौजी, कथी सब बजै छी अहाँ? लाउ ने, पहिले दियौ ने हमरा। दै छी बौआ, अहाँके तऽ टेंशन कते होबे से हम बुझै छी ने। पकड़ लाउ, हमर टेंशन है, हम झेलै छी। ई दू अहाँ सब ई नहि दू। बोलू कुछो। बौआ, छोटका दू के बड़का? छोटका लाउ। लिअ। कते टेंशन में है बौआ। ई गिलास लू ने, देखी के माय के छाती चढ़ जात बौआ। हमरा कथी कुछो नहीं करै चाही। छियै? हमरा एकटा क्वार्टर आर दू। बाप रे बाप, ई धरू ने, ओते टेंशन नहीं करू। जतऽ गेली ततऽ छोड़ के अहाँके कोनो नहीं होइत बियाह। जते यहाँ पर सुख रहले तते ओकरा दुख होते, अहाँ देखियौ ने। भौजी, अहाँ अपन अपन काम करू। सब बियाह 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 नहीं करेंगे। बियाह हमरा, हमर लाइफ है, हमरा पता है हम कथी करे के है। आइए भौजी, अहाँ खाली बेर बेर ओहि ढेमकी पर खाके कहिया बैस रही छी? आइए भौजी, यहाँ यहाँ कला पर छी हमरा घर बुझी। भौजी ये कथी भेल? केना एना करै छी अहाँ? कहाँ कुछ भेलै, बैसू ने। गे ओइला नहि बैसू ने तऽ कथी भेलै ओइला बैस रहलियै तऽ नहि बैसू ने ओनाहिते। बच्ची एनाहिते तू सब दिन हमरा बकबैत रह। एक तऽ छोट छबे छियै आर छोट कऽ दे। बाप रे बा, एकर जे मन होइत रहैया आय सब तरकारी हम तऽ धैने छी। ये कुबरी वाली कहि के बजे ओहिमे कते तरकारी हो गए? हाँ इहे कुबरी वाली हो ना जे तोरा गुजर चली, दोसर तऽ पका कऽ खा जेतौ अल्लू जकाँ। ये बाप रे बा, राति भऽ गेल हमरा अपने प्राण से सिद्ध भऽ गेल। आइए अनुषा माय से कखन एते बाजार से एते लेट भऽ गेलै? बाप रे कते दिन से हमरा देखी गई देखी गई ओकरा कोन बाप दुलरी छै तो गाय उहे उचका पर कैला बैठे छै तो। आइए माय आई उचका पर बैठे छै त यहाँ के कथी होय हब? आइ मुंह पे लाठी उड़ाट के मार देबा। 50 बारी मना कर छी नहीं बैठे ले तोरा जबरदस्ती आके बैठ रही। कैला एना पिटाइत रहै छियै हमरा? ई माय के कहू कैला नि कैला हमरा इहे ले बैठे के मन करी हब, यहाँ सब बजै छै। मन तोरा करै ह एको राति ई ने सोचै छ जे बड़का जटका नीमन बात कर आय तरकारी ला जाय ऐसा नीमन बात कही त अंगने न बैठ छी ने थोड़का एकदम बाहर चलि जाइ छी। अठीवा कते गेलो गे? अठीवा भैया हां कि जाने गेलु साँझे से कत नि कत गेल छु। बहुत छोड़ा के ताल बेताल के कोनो ठीक नहीं। आ my गे हां अठीवा भैया के ना हां आँख में सपने मने नोर गिरी छलियै। कहै छी सदमा ने है। तू तो चुप रह, हमरा चुप कर आ अपने छोटा पाइक धमाका कर। बिगड़ा क्या बोलत रहे छी चाल दुनिया के बेच ये नहीं नहीं हम त नटुआ छी यात्री एना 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 चार पाप धमाका करते खाली। गे my एना कर ना ओले स्टेज बना कहि ना सब कोई नाच ले हमहु नाच लेब। त तोरा बात हम कइला कहियो भाई आय बाप दुलरी भ गेले तो लाखवा जे कहै छै तो सब ने ठार रह ओकरा मुंह के सिखा त तोह ने बुझै छी तोरा त बुझल हौ। ए जा खा ले कदी मुता के छा काले बैसते ना तू कुत्ता नहीं जा जा घर तू बाप छोड़। छौड़ा के देखल जाय पड़ते जाय जाय पड़ते। ये बुआ ये जाओ ना घरे कते हमरा पिए छे बाप रे बाप कते पीने 12 बजे के भौजी आरो पीबै एतबा से कुछो नहीं भेलै। अब नहीं दारू जाओ घर हम दुकान बंद करब। ना हम धिया पुता हमरा अकेले होय हम दारू दू भौजी। नहीं अब दारू जाओ घरे। भौजी हमर बुला हमर फूल बहुत बढ़िया चले भौजी, हमरा बहुत प्यार करे चले भौजी। वो तो दारू पी के होता काना वो जहाँ गेली तहाँ जाय दियो। जाओ बुआ जाओ घरे सुतू ग जाओ नहीं कानू हमहू चल जाब दुनिया से। हमर फूलो नहीं तो हम केला हमहू जाबे भौजी। दुनिया में कोई नहीं हमर साथ दी भौजी। एगो फूलो चले छोड़ के चल। हां जाओ जाओ दुकान बंद कर सब हमर साथी के रहे। जाओ दारू ओते दारू पिए छी जा तक जीवे ता तक पीबे। सार के चारू दुनिया ताक लेलिए कतौ नै भेटलै। सार पक्का ई दारू दुकान में बैठल हेतै। जाय छोताई सार के जुतिए। ये बुआ ये जाओ ना बड़ राति भ गेलै बाप रे बाप जाओ ना सुते। हम कहै छलियै सारा ताई दारू पिए छतै भगल पिया आर पिया लाज न लगाओ एक चुर के पहले टीम के मर जो ना। मालूम है तू दारू पी के कते बच जीते पैसा देला नहीं। अच्छा ठीक है कोनो बात नहीं। 4000 रुपया भेलै काल the they चिंता नहीं कर। कम से कम तू तो नहीं ना बात बचपन से तू ही हमरा पोसने पालने छ। ए तू अपन मामा चालीसा बंद कर बुझली ने। चल घरे उठ चल। तू हमर मामा जी। हां तोर मामा छियो चल। मामी मामी ना बंद कर नहीं सब उठ ना। हमर माई मामा कहै छियै ओते नहीं पी ते जबरदस्ती पिए है। उठ कुकरी वाली के कहे चली चल तू तात में तू हरामी नहीं अले आराम से चल ना। मामा हां माँ मामी हमर माय काय गा कुबरी वाली गाय तो उठ न रे बौआ कुबरी वाली आ कथी भेल या ना कथी भेलै यार कहै छी कुल के नाम घिना देलकै तोरा कहै छलियौ चल तू तऽ नहि जेबै हम केना जइए केना जइए दारू पी पी का पूरा जिंदगी नरक बना लेलकै मामी चल ना बौआ चल बौआ राति भऽ गेलै देखी ओते टेंशन नहीं कर चल निमन से लऽ चलियौ ना चल चल ल चलू बाप रे बाप कुबरी पकड़ि लेलक मामा हाँ चलू ना मामा मामा कहै छै इज्जत नहि बुझै छै घर के केना करै छै देखी तऽ देखी तऽ ल चलू ना ल चल कहै छी ओते दारू नहि पी तैयो जबरदस्ती पी ले चोटो लगतै उठबियौ ना ये एकरा तऽ कुछो नहि कहलबै गै माय गे माय निमन से सुति रह कोन जलमक पाप छली सुत न राति बेसी भऽ गेलै सुति रह ई अपने जल्दी से कहै छी गम में छड़ा है भुला गेल एकरा जे है से जल्दी से लड़की ताकि कऽ बियाह करा दियौ होते बातचीत करै छियै गाड़ी बढ़बै छियै हाँ पागल भऽ जेतै ओकरा बियाह शादी जल्दी करबऽ पड़तै नहि करैबै तऽ पूरे दहेज पानी में चलि जायत नहि जेतै चलू आब सुति रहतियै सुति रहू कोनो चीज के काम पर तो हल्ला करी है हाँ चल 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 अहिना दिन राति चलते रहि गेलै